किस्सा रामायण के रामानंद सागर जी द्वारा निर्मित रामायण टेलीविजन पर 1987 में आयल आ तहिया घरे घर एना रंगीन टीवी नहीं रहे, ब्लैक एंड व्हाइट टीवी रहे। ओहो सब परिवार में ने सब ओहिठाम नहीं रहे, गाँव में केकरो केकरो ओहिठाम ब्लैक एंड व्हाइट टीवी रहे। आ एना गामे गाम बिजली सेहो नहीं रहे, कोनो कोनो गाम में बिजली रहे आ ओहो बिजली के कोनो ठेकान नहीं, कखन आओत आ कखन जायत। तो जिनका ओहिठाम टेलीविजन रहे छल ओ बैटरी चार्ज करा कऽ रखै छल आ हफ्ता के ओ दिन जिस दिन रामायण के प्रसारण हेतै आ जे समय में प्रसारण हेतै ओहि समय के बेसब्री से इंतजार रहे छल। नहीं कि ओकरे जकरा ओहिठाम टेलीविजन है, बल्कि पूरा मोहल्ला पूरा गांव के आ अंगुरी पर दिन गिनैत रहे छल। आ जिनका ओहिठाम टेलीविजन रहे छलियै ओ बाहर में निकालि दै छलियै, दरवाजा पर या नहीं तऽ आंगन में, आ पूरा समाज एकठाम बैठ कऽ एकजुट भऽ कऽ देखै छल। बहुत बेर तऽ एना होइ छलियै कि जे ब्लैक एंड व्हाइट टेलीविजन चलाबऽ के लेल छोट सन बैटरीक रहै छलियै, तऽ ई डर रहै छलै कहीं बीच में नहीं बंद भऽ जाए, ताहि दुआरे घड़ी पर नजर रखै छल आ समय देख कऽ ओहिमे चुट्टा लगाओल जाइ छलैए आ तब चालू कयल जाइ छलै। ओना दर्शक सब समय से 5-10 मिनट पहिले आबि कऽ एकदम शांतिपूर्वक आगा में बैठ जाइ छल। एतेक श्रद्धा ओतेक प्रेम ओहि रामायण के प्रति जे लगै छल कि साक्षात स्वयं श्री रामचंद्र जी आ माँ जानकी अभिनय कऽ रहल छथिन। ओना हमरा सबके गाम भारत नेपाल के सीमावर्ती इलाका में आ हमरा सबके इलाका में दूरदर्शन पर जे रामायण के प्रसारण होइ छलियै भारत के दूरदर्शन पर, तऽ ओहिठाम ओते स्पष्ट नहि पकड़ै छलैए, झिलफिल झिलफिल करैत रहै छलैए या कखनो हिल जाइ छलैए। किएक तऽ पहिले डी डी डायरेक्ट छतरी वाला सिस्टम रहै नहि, अंटीना रहै आ हमरा सबके नजदीक नेपाल पर यऽ आ नेपाल ऊँच पर, ताहि दुआरे नेपाल के दूरदर्शन बड़ी आसानी से आ क्लियर पिक्चर के साथ अबै। हमरा सब जे नेपाल से प्रसारित भेल रामायण ओही पर देखली। लेकिन चलू कोनो बात नहीं, चाहे नेपाल से प्रसारण हो या भारत से, श्रद्धा में कोनो कमी नहीं रहे। आ रामानंद सागर जी ई रामायण बनाबऽ में 11 साल तक अध्ययन केलखिन, एकटा नहीं जान कतेको रामायण के। एहिके बाद सत्संग विद्वान सबसे मिलनाइ ई सब कऽ कऽ तब रामायण निर्माण कार्य आरंभ केलखिन। आ मन में सदैव एकटा भय बनल रहे कि रामायण कोनो एकटा बिजनेस के विषय नहीं, बल्कि करोड़ों सनातनी के श्रद्धा के विषय है। तो कोनो एहि प्रकार के दृश्य या कोनो एहि प्रकार के शब्द एहिमे नहीं बना दी जिससे किनको मन पर ठेस पहुंचे। फूकि फूकि कऽ कदम रखथिन। अथाह श्रद्धा आ अथाह परिश्रम के बाद 550 दिन में ई टीवी सीरियल बन कऽ तैयार भेल रहे। पहिलका एगो एपिसोड बनाबऽ में 15 दिन के समय लागल रहे। ई सबटा करैत धरैत 1984 में ई रामायण सीरियल बन कऽ तैयार भऽ गेल। ओहिके बाद रामानंद सागर जी रामायण के मुख्य हिस्सा दूरदर्शन के पास भेजलखिन। लेकिन उस समय में कांग्रेस के सरकार रहे। आप सब ख्याल जाइए कि कांग्रेस के मन में ही रहे कि हिंदुत्व के लहर में भ जाए, या किछु लोग ई कहे कि प्रकार के रामायण बनला से कहीं जन आक्रोश नहीं बढ़ जाए। एक बेर नहीं, 3-3 बेर रिजेक्ट कयल गेल दूरदर्शन के पास रामायण जा जाकऽ। रामानंद सागर जी निराश भऽ गेल रहथिन कि शायद एतेक परिश्रम व्यर्थ चलि जायत। लेकिन दूरदर्शन के एकटा अधिकारी के परिवर्तन भेल। ओहिके बाद बहुत कहला सुनला के बाद ओ भारत सरकार से अनुमति दिवा देलखिन एहि सीरियल के चलाबऽ के। आ सीरियल एतेक नीक भेल, एतेक सफल भेल कि एहिमे जे किरदार निभौने छथि राम जी के अरुण गोविंद जी, जे अखनो जे कतौ राम जी के चर्चा होइए तऽ मन में अरुण गोविंद जी के छवि सामने चलि अबैए। दोसर तरफ एकटा रामायण के नाम पर जे वर्तमान में एकटा फिल्म बनल, ओना ई सीरियल तऽ नहीं है या रामायण कहि रहल नहीं, लेकिन जेकर जे निर्माता है सब तऽ कखनो कहै छथि कि हम ई रामायण बनेने नहि छी, तऽ कखनो कहै छथि कि रामायण के युद्ध कांड पर आधारित बनेने छी। ओना एहि पर हम विशेष चर्चा नहीं करब, किएक तऽ एहि पर अपने सब नहीं जानि कतेक कतेक चर्चा सुनि चुकल छी सोशल मीडिया पर आ कतेको के रिव्यू अहाँ सब देख चुकल है। लेकिन सोचे वाला बात यह कि मनोज मुंतशिर जी से एकटा वार्ता में पूछे छनि कि रामायण में जब लक्ष्मण जी के शक्ति बाण लगैया तो संजीवनी बूटी लावा के सलाह सुसेन वैद्य जी दै छनि, ई बात तो सब कोई जनैया, लेकिन विभीषण जी के कन्या संजीवनी बूटी के बारे में बतबे ई बात कोन रामायण से अहाँ लेने छी? तब मनोज मुंतशिर जी कहि रहले कि हम ई रामायण बनेने नहि छी। जब वास्तव में अहाँ रामायण बनेने नहि छियै तऽ सिनेमा हॉल में एकटा सीट एकरा लेल खाली छोड़िए। आ ओहि सीट पर हनुमान जी के प्रतिमा किया राखल जाइए? हमरा जनैत जे हनुमान जी वास्तव में ओहि कुर्सी पाबि कऽ बैठे आ ई सब दृश्य देखे रामायण के, तो प्रसन्न नहीं बल्कि आक्रोशित हैत। ओना रामायण में तुलसी बाबा लिखे छथि, बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। खाली किताब पढ़ि लेला से ज्ञान नहीं भऽ जाइ छै, एहिके लेल सत्संग के आवश्यकता होइ छै, चिंतन मनन के आवश्यकता होइ छै। ओना बहुते पढ़ि लेला से आ बड बाजि लेला से ज्ञानी नहीं कहबिए। फिल्म आदि पुरुष देखला के बाद ओना तऽ बहुत रास व्यक्ति के अपन अपन एहि पर प्रतिक्रिया आयल, बहुत आदमी अपन आक्रोश व्यक्त केने, लेकिन जे रामानंद सागर जी के पुत्र प्रेम सागर जी के आक्रोश आयल ओहि पर कनि हम चर्चा कर रहल छी। प्रेम सागर जी कहि रहल कोन आधार पर कोन तरह के ई रामायण अहाँ बनेने छी? हमर बाबूजी एतेक अध्ययन केलक, एतेक चिंतन, एतेक मनन केलक, एहिके बाद जे है से रामायण सीरियल तैयार केलक, जेकर जे है संक्षेप में हम चर्चा पहले कऽ चुकल छी। के बावजूदो 13 टा केस के सामना करऽ पड़ल है रामानंद सागर जी के। आ एकटा केस तऽ एहन रहे जकरा 10 साल तक लड़ऽ पड़ल रहे। कहबै कि ई केना भेलै जब एतेक फूकि फूकि कऽ कदम बढ़ाओल गेल रहे, एतेक सोचि समझ कऽ बढ़ायल गेल रहे, तऽ फेर ई 13 गो केस केना भेलै? हम कहब भऽ सकैए, किएक तऽ सनातनी में भारत में एहन एहन श्रद्धालु एहन एहन भक्त जकरा मन में प्रभु राम जी के लीला के प्रति वो श्रद्धा है, वो प्रेम है आ वो दृश्य है। रामानंद सागर जी एतेक बढ़िया से बनौलखिन के बादो उनका शिकायत रहि गेलनि आ भऽ सकैए शिकायत। एक तऽ रामायण के हमहूँ कए बेर पढ़ने छी, आ पढ़ला के बाद हमरो ई बात अनुभव में आयल कि वास्तव में जतेक सुंदर बनक चाही रामायण ओहिमे कतौ ने कतौ कमी रहि गेलै। हाँ, हम रामानंद सागर जी के बनल रामायण के कतौ से आलोचना नहीं कर रहल छी, लेकिन ई एहि दुआरे कहि रहल छी कि कनि और सुंदर होइते, किया तऽ प्रभु राम जी के लीला एतेक सुंदर है, एतेक मधुर है, जकरा फिल्माओल नहीं जा सके, तें ई बात हम कहि रहल छी। लेकिन आइ काल्हि के ये तुच्छ ज्ञान वाला, मनमानी वाला जे प्रकार से रामायण के बेइज्जती केने, बस सत्ताधारी पार्टी किछु आलोचना कर रहल है आ विपक्ष ई आरोप लगा रहल है कि जे रामायण बनेने एकर डायरेक्टर या जे एकर संवाद लिखने, डायलॉग लिखने, ई सब सत्ताधारी दल से मिलल है, तें एहि फिल्म पर रोक नहीं लगाओल गेल आ कतौ ने कतौ एकरा सही सेहो मानक चाही। हमरा जनैत जे प्रकार के ई फिल्म बनाओल गेल, रामायण के अपमान कयल गेल, उपहास कयल गेल, तत्काल प्रभाव से सरकार के चाही कि एकरा बंद कऽ दैके चाही, किएक तऽ जब बंद नहीं करबै तऽ ई फिल्म आबऽ वाला दिन में चलैत रहत। सिनेमा घर में भले ही बंद भऽ जाए, लेकिन सोशल मीडिया पर जहां तहां चलैत रहत आ आबऽ वाला पीढ़ी के मन में एकटा एकटा खराब छवि निर्माण करत। ओना एहि पर अपने सबके की विचार है कमेंट कऽ के बतायब। अखन एहि प्रसंग के अतै विराम दऽ रहल छी। जय सियाराम।